कतऽ छियै अहाँ? बाजार गेल रही, रास्ता में छी। ओ बाजार में छियै? हाँ। कहलहुँ कि 1 लीटर दूध लऽ लेब। 1 लीटर दूध? हाँ। अच्छा। अहाँके बहिन आबि रहल छथिन ने। अच्छा, बहिन आबि रहल छै? हाँ, तऽ दूध लेबै तब ने चाय ताय बनेबै। हाँ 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 हाँ, ये लऽ लै छी तऽ। आरो की खुशी के बात, कहाँ दिन अहाँके बहिन सनेस बना के लाबैया। तऽ दूध लऽ लेब आ बौआ हुनकर आबि रहल छै चूनालाल, तऽ बिस्किट लऽ लेब की? अच्छा, लऽ लेबै, सब लऽ लेबै। आबै छी लऽ। अच्छा ठीक है, राखै छी। गे दाइ, गे दाइ, बाप रे, बड़ा धिया पुता पेटमे रहे तऽ कष्ट होइ है, नहि उठ होइ है नहि बैठ होइ है। हम जे जन्तु रह कि पेटमे धिया पुता रहे से एते कष्ट होइ है, तऽ हम कहियो धिया पुता नहि लेती रह। गे दाइ, गे दाइ, की करिए? बर्तन बासन पड़ल है मजे के, घर अंगना सही बाहरे के पड़ल है। हमरा अपना जान से जेना बुझाय अप तप भेल छी। हमरा चाय ताय बनाबे ला कहते तऽ हम केना बनेबै? पाहुन पर रखैते तऽ किछु हमरा समझ नहि आबै है। अपना देह लेके झकि रहल छी। आले हम खेबै, बाबुओ खेतै, तलुआ खाइ लेबै ना। आले हमहूँ खेबै, बाबुओ खेतै, तलुआ खाइ लेबै ना। आ नानी गाँव जाके, नानी गाँव जाके हम मामी के फुचियाई लेबै ना। जा। नानी गाँव जाके हम मामी के फुचियाई लेबै ना। अरे चुप रह, तरुआ तोरे सब ला बनै छै की? हमरा ने बनै। ई ल जेबै सनेस ला बनबै छियै ना। बुझी बुझी बुझी। अरे तऽ एकटा हम बात। सब नहि खेबै। तू कथी मामी के फुसिया लेबही? मामी के पेट में धिया पुता छै। तऽ धिया पुता के फुचिया लेबै। धिया पुता भेलै नहि तबे फुसिया लेबै। की है ना के बेटा सन कले जेने बाप सन कले तेने बेटा सन कल छै, बुझा अरे नहि भेलै तऽ की भऽ गेलै? मामिया के कनी फुचिया लेबै तऽ की भऽ जेतै? अरे चुप। जखन तखन जे हाथ से बात अगर कऽ मगर लैया। बजैत रहै आके अकर जल्दी बकर। आगे उतार ना, जल्दी चल यौ, जाओ। मुँह की ताकै छै? भात सब निकालू न अरिया में। निकालै छी ने। लऽ कऽ जेबै सबटा काज हमरे पर छोड़ि जल्दी तू दैयै। वो नहीं कर ले, हम तलुआ ताले गलम गलम खा ले छी। ठीक छै। हाँ। निकल नहीं ने पहिले तू खा ले, ठीक छै ना? एक आँय? एक सेहा तऽ नहीं कह माछ मछली रहे पानी में न कुटिया पहिले कऽ ले, सेहा वाला पड़ि छौ। भरि के देबै? आँय? भरि के नहि धऽ दे देबै, भरि कऽ दियौ। दालि से बाटी में निकालि लिअ। जल्दी ई बोला, ई बोला छिज गेलै। अरे नहीं सिझलै, अखन देबे के लिए हम नहीं देखलियै। चले जे हम खाइ छियै। निकालि ले, निकालि ले। बाबू कथी कले जा? जो देखी देखी बाप निकाली हो जा, दल भतर करते हुए निकाल। तरुआ होता है धान दबर धरबै आ चलि जाइत रहब लऽ कऽ। ओ हाँ, हमरा तैयार होय के साड़ियो सब पहिने के आ देखै छह? आँय, कखनी की हम करबै? तऽ एना कर ना, ए हम चपटा उतारि दै छियौ आ तू चाली पे ले। तोरा तोरा तरुआ तरल होय हा, होय हा? होय ने तऽ हम होय तें ने कहै छियौ। अच्छा ठीक छै, तर तर। ला, तर हम साड़ी साड़ी पहिर लै छी, ले। ला। तर आ तरुआ अगर कच्चे रहो दुनू के पिटबो हम दुनू। नहीं नहीं, कच्चे नहीं लातो। हाँ से हम सीधा जला कऽ देबै की? सीधा कऽ करिहे। ओगे हमरा एना चिकबै छै जेना लागे कि हमरा तलुए ने तोला लाबे नहीं। देखी तऽ पुला एकदम छिजा के तेल देलिए जाले ब्याह मनोने गेलै ताले ई काल्हि के चाल के ई पुला घानी खा जाइ छियै। हँ, ई पुला तलुआ खा जेबै, मजा आबि जेतै। माय बुझबो नहि करतै। छोड़, आब साला के हमरा पहिले खाइ दे, तकर बाद किछु हेतै। बाबू बाप रे, बाप रे बा, ई तलुआ खायल जाय, ई मस्त लगतै। ये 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 मुँह पाकल खा कऽ पुला तलुआ खा के मजा आबि जेतै, पेटे भरि जेतै। आब आ तकर बाद मामी गाँव जेबै। यहाँ कहै छलै मामी लए तलुआ तोलै छै, तू ला ला तोलबे चलिए। आब हम चलाइए के खा गेलियै। कहलियौ की रे चुना लाल कि मिरचाई में नून भरि कऽ तरिहे जा। यौ। हाँ। छोड़ा कहाँ गेल बुझा? चलि गेलै छोड़ा। आ तरुआ लऽ के चलि गेलै। लऽ के चलि गेलै? हाँ, भागि गेलै। गे दैया, गे दैया, गे तेल जरि रहल है, तरुआ सारा निकाल। गेल से हम क्या कमर गेल तब हम दाइ दियो लगले तब चल ये चीनी दे। के तैया रुक दूसरा धुआ टूटी ए पूरा मुड़ी नीचा कर मुड़ी नीचा कर किया गया मुड़ी नीचा कर के मेरा तुम बाबू हाँ, बाबू बाबू की केले बौआ रे की कहली बाप रे बाप आब तक बाल भी ये मनसा तो और सुनने के लिए मारिश न करे बाबू बाबू तो क्लच ले लिया तरुआ देबै बाप सब की तक की है खेबी दैया गे पेट एकरा खराब के भऽ बीच जेतौ, में पेट हम खराब सब भऽ नहीं के जेतौ। जायब जेहने बाप तेहने बेटा है की हम करू यौ एकरा छोड़ू आ तू कनी खुआ एकरा छोड़ू अतैया अतैया ओइ में दू गो दने ने गे गे मैं गे ए ए ए ए ए देखै छै ससारि देबो हम ससारि देबो सबके तोरे खिया देबो तऽ नहीं लकम कथी जा कहलो की हाँ की ने त दबो निकल का बोलो कर लियो तरुआ धऽ कऽ जाइ छी तकर बाद अहाँ उल्टा एकरा किया तऽ साड़ी खोलने छलै साड़ी कहले जाइ छी पहिरे लए कहलियै तऽ की करबै तऽ कहले सिखा दै छी से मिरचाई के केना कऽ तरतै मिरचाई के नून भरि कऽ तरब किया ठीक छै ठीक ठीक छै हँ लिअ मिरचाई के नून भरि कऽ तरब हम जाइ छी कनि साड़ी पहिर लै छी सबेर सकाल किया तऽ जल्दी आयब पेन के लेट होतै ने अच्छा ठीक जल्दी अबै छी तारू बैठ ना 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 हम चल दै छियो मारबो मुक्का हम ससारि देबो हँ हम कहलियै हम चल दै छियो तऽ हमरा मुक्का लुका मारतै बस मार तो नहि तोरा तू बदमाशी करै छी तऽ बाबू आई अच्छा तऽ दऽ दिया दू गो तरुआ दऽ दिया हमरा नहि लू भाई हम जाइ छी मैं गेलै हन तैयार होइला हम जाइ छी कल पर हाथ पैर धोइ लै छी आ तकर बाद तैयार भऽ के हमहूँ नानी घर जेबै हँ फर्स्ट क्लास के तरुआ तैर देलियै हन अरे भाई, नहि छौड़ा छै हमर कनियो गेलै हन साड़ी पहिनै लए हमरो मन होइए चारि गो खाय हो से एक बेर लऽ जाइ छियै पूरे खा जाब एकदम मुँह मरि के यार दोग में से कोई नहीं देखो भऽ गेलै तरुआ तरल यौ आइयो तरुआ जा गीता गीता ई कहाँ चलि गेलै बुझ करा चढ़ले है करा चढ़ले है एको गो तरुआ नहीं देखाई है आई मनसो नहीं देखाई है आखिर गेलै तऽ गेलै कहाँ नहीं एकर बेटा है ओ बाल खाय में कते मोन लागै छै कहाँ चलि गेलै ई मनसा ओ तरुआ गायब है एकर मतलब जरूर कतहु दोकान में बैठ के खाइत होते कहाँ गेलै हाँ कतऽ के दाय बुझ सबटा तोरा लगा केना बैठ के खा रहलै मतराम से गदियो गदियो अरे गाय में कहीं मोन लागै छोड़ो बच्चर खसोना कहि देना जी सब के पानि छियै? गिरल छलै तें खाय के मोन भऽ गेलै तें खाय के मन भऽ गेलै कथी है अहीं ला बनबै छी हम तरुआ खा लिया हैं खाना बेटा खाय खाना बाप खाय उ ठंडा लागल ठंडा की भेलै मैं धुर जो कथी कहियो 20 बेर जेहने बाप तेहने बेटा बुझा, बुझा। तू हसरा के तरुआ खा लेबे बैठा के गेल चूल्हा लेबे ने तरुआ तोर हाँ। आ बनाबे की खाही लगले तेहने तोहर बाप कहले कनी तरुआ तर दे हम तैयार होइ छी लेकिन बनाइत की खाही लागल सब तरुआ पर ले ही के बाबू चोला के खाइ छलौ हाँ बुझी बुझी हो केहन जा ए, खाय के मोन भेलै तऽ नहि खेबै हम धिया पुता छलियै तऽ हमरा जी छै पानि चुइ गेलै तें हम खाय लगलियै तऽ हमरो तऽ राइते भऽ गेलै जी सब पानि गिरऽ लगलै ओहो ना धिया पुता छियै बूढ़ भऽ गेलै आइ एखन तक धिया पुता धिया पुता बला बूढ़ के नहि होइ छथि गेल हयौ कहली जाओ जाके अहाँ तैयार भऽ जाओ हम तैयार भऽ जाए हाँ तैयार दुनू के जाके छै ने हमर नैहर ठीक छै, ठीक छै, हम तैयार भऽ जाइ छी। पैक करबै आ निकलबै ठीक छै हम तैयार भऽ हमहूँ जाइ छी हमहूँ जाइ छी तैयार अरे होला रे, छोड़ा रे तू कतऽ किया तू ओते रही घरे पर में घर सुना छोड़ के चल जेबा जो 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 जा जा हमहूँ जा जेबै नानी गाँव तू किया जेबही जेबै ने तऽ रे बाबू रे हम आ तोहर पापा जाइ छियौ आ तुरंत फेर जा काल्हि घुरि जा जेबौ जा कपाल पोइ लेबै कपाल पोइ जा, लेबै जा। हम नहि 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 ओए, के तैया के कतौ जाइ हम लोग छियै चली हाँ तोरा पीछा लगना जरूरी है नहीं, मैं कतौ जाइ छी तऽ हमहूँ जायब आ मैं नहीं आ आ आ गोल लगे जो आ गया छ, गोल लगे जो जब गोर लगे। जइयो तैयार होला नहि जो न अबे कथी मैं हम नहीं तोरा छी माल अमल मैं नहीं छी नहि दोसर के मैच छी जो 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 हम जा ओए, रुक अच्छा ठीक है जो पहन ले कपड़ा चलिए तू जइया हाँ ये हम तऽ नानी गाँव जेबै नाम नाम हम तऽ नानी गाँव जेबै नाम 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 हम तऽ नानी गाँव जेबै तऽ जाके तैयार हो अबे कि नचबे करबे जाइ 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 जो, जाइ फटाक से तैयार भऽ जो ओ, बुझ ई दुनू बाप बेटा गेलै तैयार होइला एक काम करै छी घास नहि तर बाहर से निकालि लै छियै आ पैक कऽ कऽ आ हमहूँ नैहरके लेल निकलि जेबै हाँ बस अतऽ तोरबा काफी छै जाइ छी सबटा पैक करि लै छी हम कतऽ गेलहुँ ये यहाँ है हैया आबि गेलहुँ बाजार से बुझलियै चीनी चाय पत्ती दूध कहने रहियै बहिन आबै वला छै ने लऽ के आबि गेलहुँ रख दीजिए गैस के पास की होइए अहाँके पड़ल छियै ना बोले कि कमर में दर्द हो रहा है थोड़ा सा कमर दबा दीजिए ना कमर दबा दे हम दबा दियौ कमर आँय लाज हो तोरा बाजे की बात छै ये भौजी? की बात है दुनू श्याम में बड़ी खटका भऽ रहल हन आ नहीं कमर देखी ना दबा- दाय हमरा कहै छै कमर दबा दै ला कही तऽ आँय? की भऽ गेलै भैया बियाह कऽ के लेलह तऽ लाज नहि लगल तोरा आ कनी कमरे दबा देबै हन जान में तऽ की भऽ जेतै कमर दबा दै छै तूहू जे छह न ठीक है जाओ वहाँ घर में बैसूगा तऽ बैसल रहबै तऽ की कोनो बात करब बजलहुँ तऽ उठलक हमरा से लड़ेला कहली की हाल समाचार है दाइ ठीक छियै ने हाँ ठीके छै अपन बताउ ने हमरो ठीके ठाक है की कहै छी कनी पेट उट में ना बौआ लात मारै है तऽ बड़ दुखाइत रहै है ये एहि समय में ई सब होइते रहै छै कहली भौजी के खाना पीना में की सब बनेली हन आइ खाना पीना हम नहि बनेबै किया अरे हमर फोफी दाइ आबि रहल है सासुर से खा के लेके ओहो तऽ फोफी आबि रहल है अहाँके खाँक लऽ कऽ ताहि चलते अहाँ खानो बंद केने हाँ, छियै नहि खाना बनेलियै है ओहो, बाप रे की सब लऽ कऽ आबैया की सब लेके अयतै खाके में तऽ नीके चीज न लाबै है कोनो खराब चीज थोड़ी लाबै है बना के आ जे लैतै से तऽ देखबे करबै आ हम अहाँके तऽ देबे करब कोनो अहाँके थोड़ी छुपा के हम अहाँ से खायब कोनो चीज अच्छा ठीक छै देखै छियै कि की सब लऽ कऽ आबै ताहि है दुआरे कहै छी जब तक हमर दाइ नहि आयत तब तक हमरे लग बैसू नहि हम कनि आबै छी कियाकि कहतै कि हमर माँओ खोजतै कि कतऽ चलि गेलै छौरी आ फोफी जे एतै ने तऽ हम कनि आबै छी आ हे अरे, कनि जे चीज कखन लऽ तऽ कऽ ओ आबै आबि हमरा जेतै। लग कनि बेसी कऽ रखने रह कियाकि हमरा जे छै ने खीरे पूरी हो चाहे जे भी किछु अगर दूसरा जगह के हमरा बड्ड नीक लागैया की अरे तऽ कहू। आबे दियौ ने लइए जायब साथे घर आ लऽ के चलि जायब अपना दूर जाउ हम की मनमे सोचबै कि जे हमरा या लेर चुए छै ओकरे अरे ऐसन कोनो बात नहि छै हम अहाँके दऽ देब हे भौजी हम चलै छी फोफी एतै ने तऽ कनि हम एबै मिलै लए अखन देखबै की सब लऽ कऽ आबै भौजाइ लगे दाइ अरे ओ आबते होथिन अहाँ बेकार में जा रहल छी।